नमस्कार। अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। अनन्त चतुर्दशीके कथा सुनबै छी, से सुनू। एकटा ब्राह्मण रहथिन, हुनका एकटा बेटी रहनि, हुनकर नाम रहनि सुशीला। ब्राह्मण बेटी कनिक दिन बढ़लनि तऽ हुनकर पत्नी मरि गेलखिन। जहन मरि गेलखिन हँ तऽ ब्राह्मण कहलखिन, आब तऽ हम अकेले भऽ गेलहुँ, हमरा बेटीके कोना पोषण पालन हैत? ताहि लऽ कऽ की केलखिन, दोसर विवाह कऽ लेलखिन। हुनकर बेटीके नाम सुशीला रहनि। सुशीला बड्ड पूजा पाठमे तेज रहथिन, हुनका पूजा पाठ करऽमे बड्ड मोन लगनि। विष्णुके भक्त रहथिन, हुनका पूजामे पाठमे बड्ड मोन लगनि। विष्णुके भक्त रहथिन। अनन्त भगवानके पूजा हुनका घरमे सब दिन होइन, तऽ ओहि अनन्त भगवानके पूजा करथिन। साल साल भरि पर पूजा होइन, पूजा करथिन आ बड्ड खुश रहथिन। कहलखिन एक दिन जहन बेटी समर्थ भेलनि, बियाहके जोग भेलनि, तऽ विवाह कऽ देलखिन। संदीप राजा जे रहथिन, हुनका सङ्ग हुनका विवाह कऽ देलखिन। विवाह कऽ देलखिन, सासुर चलि गेलखिन। सासुर गेलखिन आ फेर एक सालके बाद अनन्त भगवान अयलै। ओ बेटीके बजेलखिन, बजा कऽ अनन्त भगवानके पूजा केलखिन ब्राह्मण। अनन्त देलखिन बेटीके जे अहाँ पहिर लिअ। बेटी हुनकर अनन्त पहिर लेलखिन। पहिर कऽ घर गेलखिन। हुनकर पति देखलखिन राजा, जे अहाँ की बनने छी? कहलखिन, अनन्त भगवान छथिन, हिनका अनादर नहि करू। कहलखिन, नहि नहि, अहाँके सोना रुपाके कमी अइ, खोलि कऽ हिनका फेक दियौन। की केलखिन, ओ खोलि खोलि देलखिन राजा, फेक देलखिन धरतीपर। फेर अपन राजा चलि गेलखिन। फेर सुशीला उठा कऽ पहिर लेलखिन, पहिर लेलखिन। फेर दोसर दिन राजा देखलखिन, कहलखिन कि जे अहाँके जहन मना केने छलहुँ हँ, तहनो अहाँ पहिर लेलहुँ। फेर की केलखिन राजा, खोलि कऽ फेक देलखिन धरतीपर। दोसर बेर फेका गेल। फेर की केलखिन, सुशीला शुद्ध कऽ कऽ हुनका पहिर लेलखिन, पहिर लेलखिन। फेर राजा कतहुसँ एलखिन आ हुनका देखै छथिन तऽ की केलखिन, आनन्द भगवानके हाथमे सँ खोलि कऽ, तोड़ि कऽ, टुकड़ी टुकड़ी कऽ कऽ फेक देलखिन दूधमे। दूधमे जहन फेक देलखिन से दूधमे हुनकर अनन्त भगवान विलीन भऽ गेलनि। आब सुशीला ताकऽ लगलखिन, अनन्त भगवान कतऽ गेला, अनन्त भगवान कतऽ गेला? करुणा करऽ लगलखिन सुशीला, अनन्त भगवान कतऽ चलि गेला? हमरा तऽ बुझेबे नहि किछु करैए, कतऽ हमर अनन्त भगवान चलि गेला? जहिना फेकलखिन, जहिना बिलेलखिन अनन्त भगवान, तहिना हिनकर धन सब बिलाए लगलनि राजाके, संदीप मुनिके। हाथी सार सब ढहि ढनमना गेल, नौकर चाकर गारि पढ़ऽ लगलनि, सब धन बिला गेल तरे तर। तखन हुनका ज्ञान भेलनि जे हम अनन्त भगवानके फेकलहुँ हँ, ताहि लए हमरा एना भेल। हम जाइ छी आब जङ्गलमे, जहाँ भेटता अनन्त भगवान तहाँ हुनकासँ हम पुछबनि जे हमरा साथ एना किया केलहुँ हँ, हमरा कथिला नहि सुनलहुँ हँ अहाँ? अनन्त भगवान करैत, अनन्त भगवान, अनन्त भगवान करैत जाइ छथि। जाइत जाइत घोर जङ्गलमे जाइ छथि। एकटा देखै छथिन गायके थैन भरल छै आ बच्चा दूध नहि पीब रहल छै। ओकरासँ पूछै छथिन जे हमरा अनन्त भगवानके अहाँ देखलहुँ हँ? कहलखिन, हम नहि देखलहुँ अनन्त भगवानके। जे अहाँ जाइ छी अनन्त भगवान लग तऽ हमर समाद लेने जाउ जे हमर थैन भरल अइ दूधसँ आ हमर बच्चा दूध नहि पीब रहल अइ, कोन कारण अइ से हुनकासँ पुछबनि, कोन पाप केने छी हम से। कहलखिन, ठीक छै। फेर लतासँ पुछैत, पतासँ पुछैत, नदीसँ पुछैत, झरोखासँ पुछैत, केओ नहि हुनका कहनि अनन्त भगवानके देखलहुँ। फेर एकठमन जे गेलखिन तऽ देखै छथिन एकदम नीक नीक फल आमके फड़ल छै आ ओ आम केओ नहि खाइ छै। कहलखिन कि जे ओ हमरा अनन्त भगवानके अहाँ देखलहुँ हँ? कहलखिन, हम अहाँके अनन्त भगवानके नहि देखलहुँ हँ, से हम जाइ छी अनन्त भगवानके ताकऽ। कहलखिन, अहाँ जाइ छी ताकत, हमर समाद कहबनि जे हमर सभटा आम लाल लाल अइ, फड़ल यऽ एते, किया नहि हमरा लोक खाइए, से हम कोन पाप केने छी, जरूर पूछिके आयब। कहलखिन, ठीक छै, हम अपनेके जरूर बतायब। फेर कनि दूर गेलखिन तऽ देखै छथिन माछ आधा धर छै पानिमे, आधा धर छै बाहर। कहै छथिन कि से यौ, से अहाँ हमरा अनन्त भगवानके देखलहुँ हँ? कहै छै, हम नहि देखलहुँ अनन्त भगवानके। अहाँ अनन्त भगवान जे भेटता तऽ हमरा लए कहबनि जे हम कोन पाप केने छी जे हम माछ छी, आधा पानिमे छी, आधा बाहर छी। हम नीकोसँ रहितहुँ जे पानिएमे जैतहुँ, नहि तऽ बाहरे अबितहुँ, लोक मारि कऽ खा लेत, सेहो नहि होइए। कहलखिन, हमर समाज जरूर करू। कहलखिन, ठीक छै। आब घोर जङ्गलमे चलि गेलथि। अनन्त भगवान, अनन्त भगवान एकदमसँ करुणा करै छथि। हुनका कतहु नहि अनन्त भगवान भेटै छथि। एकदम विचलित भऽ गेलथि। प्यास लागल छनि, पानि नहि पीबै छथिन। कहै छथिन, जब तक हमरा अनन्त भगवान नहि भेटता तब तक हम पानि नहि पीब। रटै छथि अनन्त भगवान, अनन्त भगवान। जहन अनन्त भगवान बुझलखिन जे आब एकरा लए हमरा कोनो उपाय करऽ पड़त, नहि तऽ ई मरि जायत, एकटा बूढ़ ब्राह्मणके रूप धारण कऽ के एलखिन हँ आ कहै छथिन कि से अहाँ किनका तकै छी? तऽ अनन्त भगवानके। अहाँ हमरा अनन्त भगवानके देखलहुँ हँ? कहलखिन, हम देखलहुँ हँ तऽ नहि, लेकिन हम बता सकै छी कहाँ छथि। कहाँ? तऽ ओहि जे अइ समुद्र किनार जे अइ ताहिठमन जाउ, ओहिठमन अनन्त भगवान अहाँके भेटता। कहलखिन, ठीक छै। गेलखिन हँ ओहिठमन। अनन्त भगवान अनन्त भगवान। लता पतासँ पूछै छथिन, कतहु अनन्त भगवान नहि छनि। देखै छथिन कोयल कुहकै छै, भमरा सौँसे फूलपर लटकै छै, पूरा बसन्त छायल छै समुद्रके किनारे किनारे, एकदमसँ बुझाइ छै जे एकदम गुंजमाय भेल छै। आब सभतरि ओ तकै छथिन अनन्त भगवान अनन्त भगवान, कतहु नहि हुनका अनन्त भगवान भेटै छनि। बहुत दुःख होइ छनि जे आइ अनन्त भगवान हमरा नहि भेटता तऽ हम एहि जलमे कुदिकऽ मरि जायब। बाप रे बाप, कतऽ अनन्त भगवान छलखिन, कतेक पाप हम केने छी जे हमरा अनन्त भगवान नहि भेटै छथि। कोन की करू, कोन कर्म केली जे हमरा अनन्त भगवान नहि भेटै छै। हाय अनन्त भगवान, हाय अनन्त भगवान करै छथि। तखन भगवान कहै छथिन कि जे आब एकर अन्दरके विकार सभटा धुलि गेल, शुद्ध मोनसँ ई हमरा बजा रहल छथि। शुद्ध मोनसँ भगवानके बजेबै तऽ अहाँके पास जरूर एता। की केलखिन, एलखिन हँ बूढ़ ब्राह्मणके रूप धारण कऽ कऽ, जहने ओ पानिमे कूदऽ लगलखिन हँ, एना पकड़ि लेलखिन हँ हुनका। कहै छै, अहाँ किया कूदै छी पानिमे? अनन्त भगवानके तकै छी। कहलखिन, अहाँ जाउ, अनन्त भगवान अहाँके भेटता, जरूर भेटता, अहाँ जाउ पानिमे। पानिमे गेलखिन हँ, एकटा खीरा लेलखिन हँ आ मथै छथिन। तऽ ओ ब्राह्मण पूछै छथिन, कहलखिन हम जे पूछब तकर जवाब देब। ब्राह्मण पूछै छथिन जे की मथै छी? क्षीर समुद्र। अनन्त भगवान भेटला? भेट गेल रहनि। कहलखिन हँ भेट गेला, सिर चढ़ा लिअ। सिर चढ़ा लेलखिन। फेर मथै छथिन, कहै छथिन की मथै छी? क्षीर समुद्र। अनन्त भगवान भेटला? हँ भेटला, सिर चढ़ा लिअ। फेर एना कऽ मथै छथिन, कहै छथिन की मथै छी? क्षीर समुद्र। अनन्त भगवान भेटला? हँ भेटला, सिर चढ़ा लिअ। अनन्त भगवान भेट गेलखिन, विष्णुके रूप धारण कऽ कऽ एकदम साक्षात अनन्त भगवान। अन्त नहि रहल तते आनन्द भऽ गेल, पूरा गुंजमाय आनन्द आनन्द भऽ गेल। कहलखिन मांगू अहाँ हमरा की मङ्गै छी? अपन बात बिसरि गेला। कहलखिन कि जे हम अबै छली अपनेके ताकऽ लए तऽ एकटा गाय छलै, ओहि गायके पूरा दूध थैनसँ भरल छलैए आ ओ बच्चो नहि पीबै छलैए, केओ नहि दुहै छलैए, से ओ कोन पाप केने छलखिन जे हुनका ई भेलनि हँ? कहलखिन ओहि जन्ममे ओ किसान रहए, सबके बिया चोरा चोरा कऽ धऽ ले आ अपन बिया छीट कऽ करे, खेत रोपे आ दोसरके बिया चोरा ले, ताहि लऽ कऽ ओकर दूध चोरायल छै, ओकर केओ नहि लऽ रहल छै, केकरो नहि, केओ नहि ओकर दूध पीबै छै, नहि करै छै। कहलखिन हुनका कल्याण कऽ दियौ। तऽ कहलखिन ए मस्त कऽ देलखिन। कहलखिन फेर अबै छलै तऽ देखलियै एकटा पेड़पर पूरा आम फड़ल छै, एकदम लाले लाले आम छै, ओहि आमके नहि केओ छुबै छै आ नहि केओ खाइ छै। से आम बड्ड दुखी छलए, हमरा कहलक अहाँके अनन्त भगवान भेटता तऽ हमरा लए जरूर कहबनि। कहलखिन कि जे हुनका कहलनि की छलनि हँ अगला, की छलखिन हँ जे एना भेल छनि? कहलखिन अगला जन्ममे ओ गाय छलए, गाय छलए आ दूध सभटा चोरा लै छलए, किसान खुअबै छलियै भरि दिन आ रातिके ओ दूध नहि दै छलैए, अपना बच्चाके पिया लै छलए, सभ दूध चोरा लै छलैए, ताहि लऽ कऽ हुनका ई दशा छै। कहलखिन अहाँ हिनका अन्त अथी कऽ दियौन, कल्याण कऽ दियौन। ए मस्त कऽ देलखिन। कहलखिन कि हम अबै छलहुँ हँ तऽ रस्तामे एकटा माछ छलैए, आधा शरीर ओकर पानिमे छलैए, आधा बाहर छलैए। हम हुनकासँ पुछलियै अनन्त भगवानके देखलहुँ हँ? तऽ ओ कहलखिन हम नहि देखलहुँ हँ, अहाँ जाइ छी अनन्त भगवान भेटता तऽ हमर समाद लेने जाउ, कहि देबनि जे हमर किया हमर आधा शरीर पानिमे आधा अइ बाहर, किया कोन पाप हम केने छी जे हमरा एना छै, नहि पानिएमे जाइ छी नहि बाहरे लोक मारिकऽ खाइए, कोन पाप केने छी? कहलखिन कि की छलखिन हँ ओ से बताउ। कहलखिन ओहि जन्ममे ब्राह्मण छलऽ, बड्ड गुणवान ब्राह्मण छलऽ, लेकिन ब्राह्मणके की छै, शिक्षा लिअ शिक्षा दिअ, दोसरके गुण दिअ, दोसरके बुद्धि दिअ, बुद्धि सिखाउ, पढ़ाउ लिखाउ, इहे गुण छनि, से ई कार्य नहि करै छलखिन हँ, ताहि लऽ कऽ हिनकर आधा शरीर छनि जलमे, आधा छनि बाहर माछके। कहलखिन हिनका कल्याण कऽ दियौ। कऽ देलखिन कल्याण हुनको, ए मस्त। लेकिन अपन बात कहऽ बिसरि गेलखिन। राजाके पुछलखिन जे तोँ की मङ्गै छै? किछु बिसरि गेलखिन। कहलखिन हुनकर जहिना जे गेल रहनि धन सम्पत्ति से सभटा लौट गेलनि। कहलखिन तोँ साल भरिपर पूजा करिहे, साल भरि ई जनउके अनन्त छौ से पहिरिहे, हाथमे पहिर कऽ आ तखन साल भरि भऽ जेतौ तऽ पूजा कमसँ कम 14 वर्ष पूजा जरूर अहाँ करब, 14 वर्ष पूजा कऽ कऽ सौंपि देब आ नहि तऽ जिन्दगी भरि करब आ जिन्दगी भरि कऽ कऽ तखन अनन्त हिनका अन्त नहि छनि, ततेक धन सम्पत्ति हिनका दऽ देलखिन, आनन्द भऽ गेलखिन। पूजा केलाके बाद ओ जतेक रहैए पुरना आनन्द से गरा जाइए, नवका आनन्द लोक लैए, पण्डित सभटा चाउर झाड़ि लैए, आनन्द लऽ कऽ लोक घर अबैए, नहा कऽ ओ आनन्द लोक औरत जे अइ से बायाँ हाथमे पहिरैए, मर्द अइ से दहिना हाथमे पहिरैए। कमसँ कम 14 दिन जरूरी आनन्दके राखू, आइ आनन्द पहिर लिअ, प्रसाद हुनकर पाबि लिअ, आरती करू, आरती कऽ कऽ सभगोटा पंचामृत लऽ कऽ प्रसाद लऽ कऽ घर जाउ आ नहा कऽ आनन्द पहिरू। 14 दिन तक आनन्द राखब तऽ माछ मांस नहि खायब। ई कथा कऽ कऽ पहिल जे भेलनि राजाके से किनको नहि होइन। बादमे जे भगवान भेटलखिन ओ सबके होइ। इहे आनन्द भगवानके कथा अइ। ई वीडियो, ई कथा अपना सबके पसन्द पड़ल हैत तऽ हमरा जरूर कहब, सब्सक्राइब जरूर करब। जय मिथिला, जय भोला बाबा।